चला। हाँ बाबा। अरे कोई तो अखन तक अते दूरा चलली। हाँ हाँ। कोई तो अखन तक में टकरेलो नहीं, लेकिन अपनो और को नहीं बाबा, अखन तक वो टाइम टकरेले। टकरेतै नहीं तो थकेतै केना? है ना बात बाबा, टकरेतै तबे ने थकेतै कोई। बुझले तो छो, आइ काल्हि झोर झाड़ में किछो नहीं मिलै छै। किछो ना? किछो नहीं मिलै छै। मिल जेतै बाबा, चल। हाँ तो मिलतै। इएह छै, अखन तक अते दूर अपनो के चलली धूप बड़ में। हाँ। कतौ छाड़ि के दरस नहीं रहे। नहीं बाबा, अपन बुझले छै कते धूप और लगले। बड़ धूप छै, रोज लगल। तो धूप में चलली, धूप में चलला के फायदा तो किछो मिले के चाही ना। हाँ बाबा, एकदमे। यानी कोई टकरेतै तबे फायदा मिलतो अपना और को। चल की करबी, चलो तो परबे कर। चलो पड़े, चलो। चल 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 जल्दी चल चल चल, आ की करबी? हाँ, चलू। चला। हाँ बाबा। देखी देखी देखी। हाँ बाबा, ये सब। जल्दी पकड़ ना तो। चल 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 चल। सुनो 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 सुनो, आना आना। चला बोला। क्या हुआ बाबा? इधर आइए, इधर। नहीं नहीं नहीं, सुन सुन। इधर आइए। चला। हाँ बाबा। एकरा चेहरा से नहि बुझै छी? हाँ। हमर नामी गामी बाब छियै। हाँ बाबा, बाबा। एकदम हाँ छियै ना। 12 बरस तपस्या केने छियै। 12 बरस? 12 बरस, और बहुत की घोर जंगल में। घोर जंगल, हाँ, बड़ कठिन है। हम आदमी के देख के बीमारी के पकड़ लै छियै। पकड़ लै। नामी गामी बाबा छियै ना। हाँ बाबा, एकदम। तू तो बुझले तोरा सब चीज हाँ, बुझले। हाँ, हाँ, यानी एकरा चेहरा से हम देख रहल छियै, एकरा पति यानी एकर घर वाला के सिर पर यानी संकट मंडरा रहल छै। हाँ बाबा। बुझली? हाँ बाबा। तऽ समझाबऽ पड़तै ना। हाँ, समझा। नहीं बुझलियै, अहाँ पति के देह पर काल मडरा रहल छै, ताहि दुआरे बाबा कहलखिन यऽ। हे बाबा, हम तऽ कहानी के अपन जाइ छलियै अपना घर, तऽ अहाँ आब फेर उल्टा सीधा हम केना बजै छियै जे अहाँ हमर पति एना हेतै, एना हेतै? अहाँ एन्ने से आबै छलियै तऽ हमहूँ तऽ बाबा एन्ने से बुझै जाइ छै। छलियै, नहि बुझै छियै? बाबा एकदम हम बुझै छै अंतर्यामी। तपस्वी बाबा छै, तपस्वी बाबा, यानी आदमी के देख कऽ बीमारी के पता लगा लै छियै। हाँ बाबा, एकदम बाबा ठीक कहै छै। हाँ, 12 बरस हम घोर जंगल में जाकऽ एक टंगा दए कऽ खड़ा भए कऽ तपस्या केने छियै, तब हम अंतर्यामी बुझै छियै, वएह बाबा छियै हम। ठीक कहै छै बाबा। बाबा ध्यान तऽ दियौ। ई हमरा केना दूर पार हेतै? दूर पार हेतै, चलू एक छिन बैठ कऽ अहाँके हम सब गप समझाबै छी डिटेल सब मे। देख लेतै डिटेल में। चलू। चलू चलू। बाबा, चला। हाँ हाँ। एहिठाम बैठऽ पड़तै, एहिठाम बैठू, बैठ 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 बैठू। बचिया। हे बाबा। तुम अपना हाथ दिखाओ। चेला। हाँ बाबा। अरे चेला। हाँ बाबा। अरे इसका लकीर बता रहा है, रेखा, हाथ का रेखा रे। लकीर बता रहा है? हाथ का रेखा। हाथ का रेखा। इसका हाथ का रेखा बता रहा है हाँ। जो इसके पति के साथ होने वाला है। अच्छा। समझा? हाँ हाँ, समझ गया। उस वो उसके इसके साथ भी होने वाला है। होने वाला है। होने वाला, यानी हाँ। जो भी इसके पति के सिर पर संकट मंडरा रहा है। संकट मर रहा है। इसका पति जो है हाँ। ऊपर जाने वाला है। ऊपर जाने वाला है। यानी ये बाबा बाबा, इधर सुनिए, नहीं मेरा पूरा बात तो सुनिए। हाँ। और ये यानी सुहागन वो होता है ना, यानी विधवा। हाँ, विधवा होने वाला है। विधवा होने वाला है। और यदि ये अपना पति का इलाज नहीं कराएगा, वो भी मुझसे, हाँ। यानी 12 बरस एक टंगा खड़ा होकर के हाँ। मैंने जो तपस्या किया हूँ, समझा? हाँ बाबा। उससे जो मंत्र मैंने लिया हूँ, वो मंत्र से इसको नहीं यदि ठीक करेंगे, हाँ। जो इसके पति के साथ होगा वो उसके साथ भी होगा। बाबा, देखियो देखियो, कंट्रोल क्या बाबा बना नहीं। अरे बाबा। हाँ। फिर ई हमको भी होने वाला है? हाँ, जो तुम्हारे पति के साथ होने वाला, यानी तोरा तेरा तुम्हारा पति जो है ना ऊपर चलेगा, तुम विधवा बन जाओगे। आ बाबा, यदि- नहीं करी बाबा, देखियो। आप अरे! कैसे बाबा तो यदि मुझसे ठीक नहीं करेगा तो वो भी मर जाएगा। बाबा, नहीं समझी? कंट्रोल क्या बाबा, बहन फेंक दी बाबा। अरे चेला, तुम तो समझता है। हाँ बाबा। मैं नामी गामी बाबा हूँ। हाँ बाबा। मेरा पूरा नाम चले। हमका जो जो मांगो मांगूंगा मैं वो नहीं दो देगा तब। बाबा हाँ देगा। तो अब कैसे ठीक होगा, कैसे समाधान दूर होगा? हम है ठीक कर देंगे, और मेरा फीस यानी दक्षिणा तुम दोगी तो मैं जरूर ठीक कर दूंगा। नहीं बुझलिए, दक्षिणा दिअ पड़तै बाबा के। ठीक है बाबा, आप जो मांगे जो बोलेंगे से हम करेंगे बाबा। तो समझो समझा दो, मेरा दक्षिणा 51,000 रुपया। बच्चिया है बाबा। हाँ 51,000 रुपया दोगी? नहीं बाबा, हमरा ले तो ओते पैसा नहीं छे। बैंक में हमरा एगो लैपटॉप छे आ मोबाइल छे। हमर पति कहने छले नहीं नहीं आवेला तो हम ला के एली। तो वो दोगी? ई तो हमर पति हमरा कहल के फोन के अथी मंगल के तो हम किन के लाए छिए, तब ओकरा अहाँ के दे देबै तो फिर केना हेतै? बच्चिया तो हम जाते हैं, चलो चलो चलो। बाबा, हम्म। बाबा, बाबा ले लीजिए बाबा, ले लीजिए। देखो तुम्हारा पति ही नहीं रहेगा तो ये किस काम के लिए है? बाबा हो जाएगा, चलो ना, लैपटॉप है ना। लैपटॉप हाँ। से काम चल जाएगा? अरे बाबा अरे इसको 51,000 रुपया का बात है चेला, इससे काम चल जाएगा? बाबा वो 20,000 का छे। 20,000 का? हाँ। तुम जानते हो? हाँ बाबा, लैपटॉप बहुत महंगा आवे छे। चल ना, चलेबे लैपटॉप। इसको इलाज कर दे। कर दो बाबा। ठीक है, इलाज कर देते हैं। हाँ कर दीजिए। ठीक है, लो अपना मंत्र अपना इसमें से लगा लो सामान। और है जो वो जिस टाइम में मैंने तपस्या किया था उस समय मोहिनी मंत्र जो पैदा हुआ है उसमें रखे हैं, लो। तो बच्चिया ये तुम रख लो, इससे तुम अपना पति को ये जो देते हैं उसको पीस करके खिला देना, तो उससे तुम्हारा पति अच्छा हो जाएगा और तुम पर भी जो संकट रहेगा वो भी ठीक हो जाएगा। समझा? पक्का ठीक हो जाएगा? हाँ बाबा? पक्का ठीक हो जाएगा। ये बाबा का दिया हुआ है, हमारे गुरु जी ने मंत्र दिया था, तपस्या किया था उसी टाइम में। चलो हे भगवान, चलो। ठीक हाँ, हो ठीक है। जाना। चलो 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 बाबा, ले चलो थोड़ा। दूसरा जगह भी चला चला गया अपना लोग को तो माल हो गया, चलो। हो गया, मालो माल हो गया बाबा, चलो।